छै कि जे मतलब अखन आब जे काज सब केनाइ शुरू केलियै, छोट छोट काज हम अपन घर लेल, तऽ ई रियलाइज केलियै यऽ जे पिता को पता है जो पिता ने पिता का किरदार कैसे निभाया। मतलब बापे बता सकैए जे ओ केना। तऽ छोट छोट काज सेनाइ केनाइ शुरू केलियै तऽ लगै छै कि जे बा कतेक पाइ लगै छै, मतलब हर चीजमे खर्चा छै से लगै छै। तऽ लाइक जतेक गोटा देख रहल छी हमरा, खास कऽ कऽ युवा अवस्थावला हमर एजके, अपन पिताजी आओर माताजीसँ कखनो बहस नहि करी एहि चीजपर, किएकि ओसभ बहुत बेसी कऽ देने छथि हमरा अहाँ लए। एकटा बात आओर, हम जे अहाँ सबके कहै छी ई एम आई नहि करू, किस्त पर नहि करू जीवन, तऽ खराब लागि जाइए जे एह एना ओना। ई एम आई मतलब की भेलै? कर्जा। आ पहिलुको लोक कहै छलखिन जे कर्जा नहि करै लए। ताहि दुआरे कहै छी जे पाइ कमाउ, कियाकि 90% काज जे छै ने धरतीपर, ओ बिना लक्ष्मीके नहि हैत। अगर अहाँके हाथमे पैसा, सब अहाँके मुट्ठीमे छै, बुझलियै? तऽ ई एम आई करू, ओतबे करू जे अहाँ पर प्रेशर नहि हुए, आ एकरा कोनो गोटा खराब नहि मानब।